ओ भैया की भेल हो? भौजी की भेल? की भेल से आके आके में टप्पर बनाइल चला नहीं देखलिए। ओ भैया हम तो धान झाड़े में लागल छलिए। ओ हॉर्लिक्सो वाला पावर देखा है ना तो पर कहां से पावर एते बाबा? हां पावर त सब चीज भ गेल। भौजी अच्छा भैया मारलक की बहुते? एला बजे छी जे ना देखबे न केलिए। आ भौजी कुटबो करबे ना चाहते धान। हां भौजी त लागो गरमा गेले आ बहुते। भैया से पूछा भौजी नहीं ने पिटलक एकरा? ना पपिया हिया ए कोन छै तू नेटा दोसरा दे पर क्या फेकै छी गे? सोचल लग गेल। आज तक जे हमरा मैं नहीं मारलक बाप नहीं मारलक आई हमर बाऊ भका हमरा थपिया देलक। ओ अभियो टाइम में 10 दू चटका दहा ना अभियो दू चटका दहा ना। भौजी भौजी छोड़े के नहीं है। मार ले ऊपर से भैया। पावर देखा ना भैया तो पर ओ हॉर्लिक्स वाला पावर देखा बाबा नहीं हो पावर हमरा। ओ दूध गो सुइया लेवा त अभियो ट्रैक्टर हो जेबा। ओ पावर देखा ना की जबरदस्त एकरा से क्या भीड़तै भैया? अपने बजरी हिला देलक। झगड़ा फसो न रे झगड़ा। ए ने बन्ना त किया फेकला गे? देख लहा तोरा अब कमजोर समझे लगला। एते कमजोर भ गेला भौजी से नहीं जीते छ तू। बाबा दे फक फका जाय है हाफ सिलेंडर के हम छी एकरा से नहीं। ये बाल बच्चा हमरा बेला दे घोगड़ी तोड़ देल जाय छ। बाप बाल बच्चा तोरा से किछो नहीं होय वाला है। तोरा से किछो नहीं होता भौजी देख देख ना किस पद के है। जाय छी बाबू के फोन कर आ कभी सब साल हमरा आगन में न ल चलिया हम नहीं रहबो एत। देखो बात मान जा हमरा भूख लागल है। चलो बेरहटिया बचल होतै त खा लेबै। मर्दबा मारली हम तोरा देबो ने बना के बनसा नहीं रे। हम त हमरा मारली हन उ त कहियो ई दुनु बेचारा देखलकै केकरो कहिए नहीं। ठीक है भैया लक्ष्या गांव में झगड़ा भेल नहीं हन। नहीं नहीं भैया ई सब बात गलत भेलै। कोई नहीं ई सब बात नहीं हम कतो बताया। कते लोग हमरा बेसी करत जब बहु से मार खेला हन। आ कहा जाते गांव में तो हमहू कहबै कि हम देखले रहिए चुना लाल के ना गिरस के खेत में आलू खोलैत रही। नहीं कहे नहीं कहे जे भौजी हम कहिया खूने चलिए। हम त कहिए देब तो बहु मारलक। अच्छा ना बात बेचारा मकई मकई के बाल तोड़ के भागैत रहे हम देखले छी हमहू कहबै। कुछो भ जाए लेकिन सब क्या होय। अच्छा अच्छा नहीं कहबे ठीक है ठीक है। कुछो भ जेतै लेकिन सब एक हो जाय ना रे। हां मालूम। फिर काई का कोन फायदा तोरा मिठाई भेटतौ? चुप रहू झगड़ा तो शांत के फोन नहीं करबै किया कि अहाँ के बाबू खिसिया है आदमी है बुझली। एके गो शर्त पर न त हम चल जाए। नहीं भौजी चले जाब अहाँ तो। आ भैया एक त यहाँ मनावे के कोन फायदा है? दू चार चटका ना ना हम रुका वाला छी नहीं तो हम चल जाए हम घर जाए अपना नहीं। अब बाबू के बचाओ आ तुरंत चल जाओ। एके गो शर्त हमरा तू घर के बिगाड़ला चाहे छ रे। तू मारला है क्या भौजी के? जाने छ अगर बाबू कते बड़का आदमी है। आ भौजी तो अपन भाइयों के बुला लिया तो मारबे केला खन उहे तब से थपिया दे हमरा। ई दुनु छोरा ना चुंगला है चुंगला हमरा साइबो के लड़ा रहल तखन उहे ना हम क्या लड़ा वहां से आबू के बुझाए कि सा के बात बहु बुझे है चसरा के की बुझाए बीच में चुटकी मारे है। हम जाय छी नहीं ना क्या चुटकी मारवा भने मारला ता तोरा तो। सुनू कथि ला नहीं रा जेबै 50 रुपया ए नहीं आ 50 रुपया देना नहीं भौजी। एक त हमर गप मानब तने हम रुके वाला नहीं भौजी नहीं रुकू ना की कहू ना सब गप बता तो तखन से आग लगा ले अखन तक चैन नहीं भेटलवा। आओ भैया हमरा से मारे तू देखे छ। हां अहाँ के त हम निके कहै छी ना चल जाओ नहीं रा। तू क्या कोन खेत के मूली छी से के जो मार बैठलै त तू कोन खेत के मूली छी? ए त हम त ओकरा निके हम कहै छी। हम जाय छी नहीं जाऊ न त हमर शर्त अहाँ नहीं मानब। शर्त है कहू ना भाग भाग धान जे एबे धान जे एबे जे